धम दूसरी दाई, हे रुकू ना ये। नहीं रुका भौजी। ये केस तेस खोल के भागल जाय है, ये रुकू ना ये। नहीं रुका, हम नहीं करब शादी। अरे लड़का वाला देखो अबै है, तैयार भ के घर में ना क्या कत भागै छियै? आय। हमरा घर वाला से डर होइया। डर होइया? से किया डर होइया ये? आय। हमरा बिट्टू काट लेते। अहाँके बिट्ठू काटि लेत? अरे नहि काटतै बिट्ठू। हे हे धम दूसरी दाई, हे धम दूसरी दाई, हे अरे हे चल करी दाई। नहीं, हम नहीं करब शादी, नहीं करब। दाई गे दाई, पूरा चोर हमरा दौड़ेलो। दाई, किया एना करै छी अहाँ? सबसँ पहिले तऽ ई केस कैला खोलने छी बेलमुंडी कही के? ई केस कैला खोलने छियै? अगर कोई केस खुजल देखो तऽ की कहतै? घटक आबऽ से पहिले घुमा देतै, कहतै लड़की बेलमुंडी छै। आँय? हम नहीं करब शादी। दाई देखियो, एना नहीं करे है। हर लड़की के एक न एक दिन शादी कऽ के सासुर जाय पड़े छै। आँय, नैहर में कते दिन रहता है? भौजी, हम एते भारी भऽ गेलू? दाई, अहाँ भारी नहीं छी, लेकिन दुनिया के रीति रिवाज छै कि बेटी जब जर जवान भऽ जाइ छै तऽ ओकरा शादी बियाह कऽ के सासुर भेज दै भौजी, छै। हम की केलू सब अहाँके लेके भारी बुझाइ छी? अरे दाई, हे एना नहि करू। लड़का वाला देखे ला आबिते छथिन, जहाँ से घरे घरे आबि जेतै। चलू ने, अहाँके तैयार उयार करि दै छी। नहि, हमरा चाहै नहि छियै? मोन यऽ करैके। कैला, कैला? अहाँके दिक्कत की यऽ? हमरा डर होइत रहैया बिट्टू ककरो काटि लेतै तऽ। अरे ओ पति पत्नी के प्रेम होइ छै, बिट्टू नहि होइ छै। धम धुसरी कही के नामो धम धुसरी करनी होते ने। चुपचाप चलू आ लड़का के वाला देखे ला आबै हवे ला कोई नौटंकी नहीं करबै यहाँ, कियाकि केना केना क कते बात कहि सुनि कऽ तो लड़का वाला के मंगा रहल छियै कि हमर ननद बड सुशील है, सुंदर है, काम काजुल है। खाली बस हम तऽ भगवान के कहै छी, हे भगवान, ओ लड़का यह बय आ हमर दाई धम दूसरी के पसंद कहले एके बेर में। बस यह चाहै छियै हम। बाबू। हाँ बउआ। कहलिया, हमरा खातिर जे लड़की देखे जा रहल छ, उ लड़की ठीक है कि नहीं? ए, लड़की तऽ हीरा हो, हीरा। हीरा है? हाँ, अगुआ जे हमरा कहलक, लड़की बड़ा सुंदर। 5 हाथ लंबा, गोर घुराक, पातर छितर, हाँ हाँ अन्हार घर के बुझी जोर। ये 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 ये। तोरा से जे ओकरा बियाह भऽ जेतौ तऽ बुझी जे राम सिया के जोड़ी नहि होई केना लगतौ। बाबू, यह बात हम कहै ला चाहै छियै। अरे भले लड़की वाला हमरा कुछ दान दहेज नहीं दिया से नहीं दिया, लेकिन लड़की टॉप क्लास के है बस। से तऽ बउआ लड़की बड़ी सुंदर छौ। हाँ, चल चल के अपने से देख ली है। की अच्छा, तें ने हम चलै छियै तोरा साथे। चल। हाँ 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 चला, लड़की देख लै छियै। चल चल। पसंद आबि जेतै तऽ ठेका के छोड़ देबै। दोसर छौड़ी सबके देखै छियै, जखने शादी के बात होइ है कि मन में लड्डू फूटऽ लगै है, आ ई शादी के नाम से भागल फिरै छै, भागल फिरै छै। एहन कहूँ भेल गो? आँय दाइ, बदमाशी नहि करब, नहि करब। की जेना जेना हम कहब तेना तेना करब। अथिन ने ओ सब, आ जेना जेना पूछथिन तेना तेना जवाब दै के छै। ठीक छै। बाबूजी के नाम पूछत, भैया के नाम पूछत, अहाँ के नाम पूछत, ठीक छै? ठीक छै। तऽ नीकसँ जवाब देबै। कनि मुँह कान चिकन कऽ के रखबै तब ने पसंद करतै या। भौजी। आँय। शादी के बाद की होइ छै? शादी के बाद की होइ छै? सासुर जाइ छै लड़की शादी कऽ कऽ। ओतऽ सबके साथ घुलै छै, मिलै छै, सबके खाना पीना बना के खुएलक और बाद में जाकर बच्चो होइ छै। हाँ, अहूँ के होत अहीं सन के गोल मटोल, बुझल हम दूसरी दाय दाय। देखो ना, एकटा बात, बाप रे बाइला, छतरपुर वाले के कखनी कहलियै हम कि ये दिया देन कनि पर पाहुन आवे वाला है, कर कुटुम से यहाँ कनि कुर्सी लेने अपना अंगना से 3-4 गो से, अखन तक कहाँ एलै या? अरे आबि गेलियै कुर्सी लेके। जाब ये बहिन, अहूँ तेहने छियै। की आँय? कहू? कहले कर कुटुम अन्हार है, अहाँके सबेर सकाल आबे के चाही, कोनो कोनो काम काज ओरिया दितियै तऽ और देर कऽ के एलहुँ हँ। ऐसन बात नहीं है तारापट्टी वाली, पता है कर कुटुम के अगना छलै ओनाहिते केना चलि आउ, काम धंधा करै छलियै, नहायल घोटाल छलियै, कहलियै हले नहा उहा लै छी कनिका, हमहूँ माथा कन बान्हि लै छी आ तब जाइ छियै। धम दूसरी दाइ के लड़का वाला देखै लए आबै छी। हाँ, ये बड़ी खुशी के बात छै ने, दाई के शादी बियाह भए तऽ जाके अपन सासुर बसतै, कनि हमहूँ सब अपन फ्री भऽ जायब। फ्री कथी? तब ने छोटका छोटका भगना भगनी होतै तऽ हमहूँ सब खेलबै। ये धम दूसरी दाइ, ई ने घर वाला के संगे जाकऽ हमरा सबके भूलि जेबै। लेकिन एगो बात, मतलब देर भेल जाइ छै, अखन तक कुटुम सब नहि एलखिन, कहाँ रहि गेलखिन ये? से तऽ आब जायके चाही कुटुम सबके ने। से तऽ बहुते बुझल लेट हो गेलै। फिर इहो ने फोन कर दे। बीचे में फोन करियो तो बतिया लगबे, फेर केना की होतै? अहाँके तऽ सब काम से जरूरी बतियानाइए में लागल रहैया। अरे ई सब हमरा होते क्याल होता है, अपने कहियो तो होते हमरा होते क्याल? अरे नहीं होतै। लेकिन वएह सब बात हमरा समझाबै छथिन, बुझाबै छथिन, तब ने करै छियै। सब कुछ कहै छथिन। अगर शादी के बात अगर फाइनल भऽ जेतै शादी, तकर बाद अयथिन ओ। अच्छा लड़का आ सबटा साड़ी गर गहना उम्हरे से लेथिन, बाहरे से। आइए। हाँ? माने तिलक उलक के बात सब टूट टूट गेल है? अरे अखन किछु नहि भेल छै, खाली लड़का वाला के एक बार लड़की पसंद भऽ जाय, तकर बाद सबटा बात एकर भैया फोन पर करि लेथिन। से तऽ हमरा कोई चीज से काटे वाला तऽ नहीं लगैया, उहे कनका केस से बस वएह है। हाँ, वएह। इएह सब दिक्कत है। एक मिनट एक मिनट, देख दाई हगे दाई, सबसे जरूरी बात, सबसे जरूरी बात कि केस के बचा के रखब। तखन तो केस नहीं निकले के चाही, लेकिन कहीं अगर केस निकल रहे तो बुझबे करे छै भूकंप आबि चले छै। यहाँ आंगन है की बाबू? हाँ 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 बौआ, इहे आंगन छै। अरे नमस्ते। नमस्ते नमस्ते नमस्ते। हाँ हाँ। आबि गेलो अपने सब? हाँ हाँ हाँ। आउ आउ, बैठू। नमस्कार। नमस्कार। बैस। बैसू। कहलो हाँ। आंगन में कोई मर्द पुरुष सब नहीं दिखाई दे रहल है। आ, नहीं, बात ई छै कि मरद पुरुष सब नहीं छै, बाहर गेल छै काम काज करै ला, या बड़की भौजाइ छथिन लड़की के। अच्छा। हाँ। तो गार्जियन के पक्ष से अहें बातचीत करबै? जी, हम ही बात करबै। अच्छा, ओना अच्छा। तऽ हमर ससुर जी मतलब नहि छथिन, एहि दुनिया से चलि गेल छथिन, तऽ हमर घरवला बाहरे में रहै छथिन। हिनका तऽ पते होतन कि अगर जेना हिनका अच्छा, बेटा के अच्छा। लड़की पसंद अयतै, हाँ हाँ। सबटा दान दहेज के बात लड़का तऽ वएह इएह करथिन। छथिन। हाँ, इहे हमर बचबा भेल। इएह लड़का छै। हाँ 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 हाँ। ये दिया दिन ये। हाँ। ये लड़का कितना सुंदर छै ये। आ छोटे खुटी के देखियो ना, एकदम दाई जी का दोनों के जोड़ी राम सीता के जोड़ी लगती है। भगवान करे हे भगवान हो जाए, हाँ। हम दूसरी दाई के घर बैठ जाते। बाबू। हाँ। ई के छथुन? अरे लड़की के भौजाई लगते। इएह भौजाई भेलै ना? हाँ हाँ हाँ। ओ आब ओ बगल वाली हेतै। ओहो भौजाइए लगते, चाची लगते, हमने थोड़ी चिन्है छियै। ये दिया दी। हाँ। पैंचल लगा ना, पैंचल लगा ना। नमस्ते। नमस्ते नमस्ते। कहलो हाँ। कि लड़की के बचाबू ना, देखा दियो ना हमरा सबके। अरे पहले चाय नाश्ता होते तकर अरे बाद। देखियौ, ई सबके कोई जरूरी नहीं चाय छै। नाश्ता तो होबे करते, चाय पानी की पहले जे चीज रही है से चीज हमरा सबके देखा दिया, तकर बाद होइत रहत पहले चाय नाश्ता। पानी पी लिया आ तब लड़की देखा। हाँ। अरे ई सब तऽ होइते रहतै, कम समय में चाहे छी ज्यादा से ज्यादा बात भऽ अच्छा जाय तऽ अच्छा। बढ़िआँ रहतै। बस बस गेलो लड़की लऽ के एलो, बड़ बेटा होल छथि लड़की से मिलेला। चलो लऽ के अबै छियै। बस आइलो लड़की के लऽ के। लऽ के आउ, हाँ। बौआ। हाँ। कहलियो ना, लड़की एकदम हीरा है, हीरा, लाखों में एक है, करोड़ों में एक है, देखते मात्र तू पसंद भ जेतो, जेना अगुआ कहलकै हन तेनाहिते। ए, चला इएह तऽ होइबाक चाही। चल पानी पी, पानी पी, पानी पी, मन के ठंडा कर पहले। दाइये, लड़का तो बड़ सुंदर छै से मोही जी का। बढ़िया छै। बड नीक, दुनू के जोड़ी मिलत बड नीक। आ बाप रे, कते नीक लगै छै देखे आ में। बोली व्यवहार कते नीक छै। तऽ आ हे बड़ा सुंदर, दुनू के जे शादी हो जाए तऽ राम सीता के जोड़ी लागत। जा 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 जा, तब की कहते जे कतऽ रहि गेलै। बाबू कहाँ एलै एखन तक हौ? आबिते हेतै, आबिते हेतै, देखियौ आ गेलै। आबि गेलै? आबि गेलै, आउ आउ, आबि गेलै। आ सबके गोर लागि जा। नीके रहू, नीके रहू, हिनका गोर लगियौ। आ आबि जा। बैसू कुर्सी पर। बैठ। कहली होय वाला नंदोसी जी इएह भेल। एकरा हटा दियौ कपड़ा के, बढ़िया से देखियौ। हाँ, हटा दियौ कपड़ा। हाँ। हमर दाय, लड़की इएह भेलै ना? लड़की इहे भेलै। जी सर। बाप के यलुआ चा, चा, चारि सए चा। चालीस। हैं? ई की सुनि रहल छै? इएह लड़की छियै? अरे हमरा की पता, अगुआ तऽ कहलकै सुंदर है, लेकिन अब इहे लड़की है तऽ की भऽ गेल? बाप के यलुआ, तू तऽ कहै छला हुस्न के परी छै, आय अन्हार घर के इज्जत छै। आय पातर छितर लंबाई में कहलक 5 फीट के छै। आय आ एतऽ की देखै छियै? आय कड़कड़िया कलुठिया नहि तऽ आय, साला, लड़की मुँह वाला कान केहन लागे भैंसी सन के। लड़की वाला के घर पर आके एतऽ बेइज्जती करै छी, मार तो चप्पल जूता से। जे होइ छै बातचीत कर, लड़की सुंदर है कन, चल। सुंदर है? हाँ। यानी कि हम एकरा से बियाह करबै? तऽ की भऽ गेलै? दुनू गोटा के जोड़ी मैच करी, इहे ने कनी कारी है तऽ की भऽ गेलै? आँय? कारी है तऽ राम के दुलारी है। अयो तऽ ई एकरा से हम करबै? चुपचाप रह, जेना जेना कहै छै तेना कोई तेना बात कर। की दिक्कत की? नहीं नहीं नहीं, आँय? लड़की के देखते मात्र हमर बेटा के देह जी में गड़ गेलै, पसंद भ गेलै। कन उहे बात कहै छलै कि कते रुपया से छेक दिए हिनका, अरे बान्हि हम तऽ दिए। देखते छलियै कि हमर ननदोसी के देख अरे बेसी नहीं, 551 दे दिया, हो गेलै। 551 की 5051 से हिनका छेकबै। चुप रह तू। सरबा कहै छौ जादे। हम जब तक फाइनल नहीं करबै तब तक तू नहीं छेक सकै छक लड़की के। बात विचार हमरा करे दे, नाव गाँव सब पूछे दे, चुपचाप बैठल रह। गार्जियन हम छै कि तू छी रे? चुपचाप बैठ। कहलहुँ बुच्ची, की नाम भेल अपने के? दम दूसरी। धमधुसरी। बाबूजी के की नाम भेल? भाई बाबू। ओ गाँव कतऽ भेल? चुनापुर। ओ पढ़ल लिखल कते छियै? मैट्रिक केने छी। मैट्रिक केने छी। खाना हर पीना हर गुण आबै छै हमर दाई के, खाना पीना, सिलाई कटाई बुनाई, हर चीज आबै छै। अच्छा। हाँ। बाबू बाबू, गुण पर नहीं जा, नहीं जा। सर, तू रूप पर मरे छै। लोक अभी के समय में गुण के पूजा होइ छै, रूप के पूजा नहीं छै। सुंदरे रहतो, ओकरा पास गुणे नहीं रहतो तऽ बाप का लोहा करबही तू? हैं, कथी करबही तू? बाप के। चुपचाप बैठ, ई भी रिश्ता एकदम फाइनल करबी, बैठ। फाइनल करबा? हाँ। बाबू, फाइनल करे से पहले एक बात सुना है। की? देखा, बियाह करबै हम। हाँ। जिंदगी भरि राखबै एकरा हम। हाँ। तऽ हम नहि किछु पूछि सकै छियै? हाँ। तू पूछी है ना, की पूछे के छौ? अरे जे भी बात पूछबाके हेतै, हम एकांत में चाहै छी पूछे। अच्छा ठीक है, बैठ बैठ, इहो बात करबै हम। काली खाना पीना में सब कुछ बना लै छियै ने? सब चीज बना ले। सिलाई कटाई बुनाई सब? हाँ। कन खार होइयो तऽ कन दुपट्टा माथा पर छटा दियौ, कन चलि के देखा दियौ। एकरा कनी हटाउ। हाँ। अरे अरे, ई ई कोन बात? अच्छा, नहीं नहीं नहीं, मत। कन चलि के देखाउ तऽ, चलि के देखाउ। हाँ, कन एनी चलू, हाथ ऊपर करू, दुनू हाथ ऊपर करू, कन प्यार भाजू। आहा, नहीं नहीं, लड़की एकदम ठीक छै। ठीक छै ने? लड़की बुझियौ पसंद छै, लड़की हम पसंद तऽ छै। अपने कहै छी कि हमर दाई में कोई चीज पसंद की छौ, कमी लेकिन नहि। हमरा नहि पसंद यऽ। हमरा एक बेर बातचीत करे दे कनी एक। सरबा कहीं के, चुपचाप शादी विवाह होय दही, की बुझली? जादे नौटंकी नहीं कर। हैं, तोरा छोड़ दियो लबरे करे ला, जो खियार में हम कोई में आ घुसबी आ गहूम में छोड़ी मौगी के लके। जे हम करै छियै सही करै छियै। दाई, एकरा सम्हारि के रखू ने, पकड़ के ओना को। हूँ। कहलो हाँ। एकटा बात कहू अहाँ सबके, अगर बुरा नहीं लागत तऽ? की बात छै? कहले कि हमर लड़का लड़की से कनी अकेले में कुछ गपशप करे ला चाहे छै। कोई बात नहीं, कोई बात नहीं। हाँ, हाँ। कोई बात नहीं, कोई बात नहीं। कह सकै छियै? आ, किया तऽ देखियौ, बियाह करबै हम अहाँ ननद से, रखबै हम, तऽ हम ने बातचीत अरे, करबै, तऽ बाप हम ने पूछू। पूछताछ करबै कि हमर बाप पूछताछ करतै? अहाँके बाप मतलब अहाँ? अरे हमरा कर दिया। हाँ, ताहि दुआरे कहै छी एकांत में कनि लऽ जाउ। हाँ, आउ आउ दाई, दाई। नहि बजब, नहि गेल। चलू ने, डर कथी ला होइया? आँय, चलू। लो बैसू। एक्सक्यूज मी। यस। आप कहीं चले जाइए। ठीक है। चले जाइए, कहीं अकेला में कहीं पूछताछ करना है, पर्सनल मैटर है। ठीक। इसके पकड़ के रख। ठीक है भाई। बाप रे, की होते है? हम पसंद छी? देखू, अहाँ तऽ ओना नहि पसन्द छलहुँ, लेकिन बाबू कहलकै तऽ आब बाबूके बात पर अहाँ हमरा पसन्द भऽ गेलहुँ। कहलहुँ, कोनो छाड़ा आर से चक्रो चलैया? नहि, हमरा नहि चलैया चक्कर। बाबू क्रिया? बाबू क्रिया हमरा नीक चलैया। तऽ कहलहुँ, बियाह सब होइ छै गाँवमे तऽ केकरो मटकोरमे अहाँ नाचो केने छियै डीजे पर? शौक से चलि जाइ छी करै लए। केने छियै? हँ, शौक से चलि जाइ छी। तऽ छोरो मर्दाबा सटै छल अहाँके? नहि नहि, ओ अलग बैच रहै छै, ताहिमे करै छी। ओ लड़की के बैच में करै हँ, छियै? हँ। लड़का के बैच में अहाँ नहि। डांस नहि करै छियै? नहि। नहि। कहलहुँ, स्कूलमे बॉयो फ्रेंड पटेने छलियै? ओ तऽ थोड़े बहिना तहिना जेतै लागि जाइ छै। ओ केकरा से बहिना, छौड़ा से कि छौड़ी से? छौड़ी से लागै ओ छै। छौड़ी से। तब तऽ यहाँ साफ सुथरा छी नहि? आँय? कोनो चीजके हमरा अथी नहि अछि। पूरा दूध से धोअल हँ। छी नहि? ये कहलक कि आब तऽ यहाँ हमरा से बियाह करबै, हम अहाँके दुल्हा बनब, अहाँ हमर दुल्हिन बनबै। हँ। आँय? अहाँ तऽ बड्ड पसन्द छी हमरा। अहाँ पसन्द छी ने? चलू, आब अहूँ हमरा बड़ा पसन्द आबि गेल। तब तऽ भइए जेतै। कहलक कि इएह खुशी पर एगो चुमा दऽ दिअ ने, अखन कोइ नहि देखै छै, एगो चुमा दऽ दिअ, दऽ दिअ ने। हे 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 हे, भौजी देख जेतै। हे हे, छोड़ हमरा, केस दऽ अरे देबै। तोरी पे। केस दमरा बात कहाँ से आबि गेलै रे भाई? केस अरे दे तोरी बहिनी बाबूजी तऽ बेलमुंडी छै। बाबू औ! बाबू ओ! हौ बाबू। की भेलो, केना करै छै? कहलिया ई छोरी बेलमुंडी छै, ई छोरी बेलमुंडी छै। ई लड़की बेलमुंडी छै? देखा देखा, केस केस देखा। देखा कपार में केस रहै, देखा जा। एते बड़का धोखा। के एहन कोनो बात नहि छै। अरे केना नहि छै, केना नहि छै? आय, बेलमुंडी छोरी से हम बियाह करब? बियाह कर तो बाबू, तू कहलक कारी है तो कोई बात नहीं बउआ, चले वाला छै। आय, बियाह कर ले। अब हम बेलमुंडी से कर ले जाओ। आय, नहीं से बात तो ठीक। अरे केस के ना हट, केस के मामे केस के ना गप हट। करे छलै तब घिचा गेलै। ये गप केना कर लगलियै आय? देखलियै? बेवकूफ आदमी तऽ। देखलियै, ई सबटा लड़का वाला के भड़का दे है, सब लड़का के भड़का दे। मन तऽ करे झड़ अरे जाय मर दू। बाबू बाबू, कहलिया चला अखन के अखन हम एहि छोरी से नहीं बियाह करब। अरे अरे दोसर घर तक देखिया के हमरा खा हाँ, देखियो। चानी पर के केस से उड़ल है त की भगले? रंडी के तेल लगा हाँ, जा, जा, मतलब, अंडी अरे। के तेल लगा दिए, केस जाने न जेते। बाप के यल हुआ अंडी के अरे। अरे अंडी के लगबे तरह तरह के दवाई सब तेल सब आवे छै। हाँ, हाँ, हाँ। अरे केस के ने बात छै, हवाई लके होत। केस के बात दान दहेज में 5 लाख 50,000 बेसी दऽ देबै। नहीं कोनो चाहिए हमरा दान दहेज। अरे। हम तो तुरंत पहलिए करे छलियै, हमरा दान दहेज नहीं होते त ओहो चलते, वाला नंदोसी लेकिन जी। लड़की हबक चाहिए सुंदर। अरे नंदोसी जी, अभी कथी कहे, रोड काट में कहे के 3 कट्ठा खेत सेहो दऽ देबै। उ मेन रोड वाला, हाँ हाँ हाँ। हैया हे, अहाँ के जे भी देबा के हैत हमरा बाप के देबै। जा, हमरा जा। बापे से बियाह करबा। बियाह हम करबै रे रे। चलै छी। देखै छी, देखै छी रे। हे हे हे, देखी देखी, देखै छी, देखै छी, भागि गेलै, भागि गेलै। आब हम की करू? देखू सरकार, हमरा माफ करब। जब हमर बेटे ने बियाह करे ला तैयार भेलै तऽ हम की कर सकै छी? हम तऽ गार्जियन छी। छोड़ू, हमरा जाय दिअ। तऽ अपने नहि कर सकै छियै? जा जा, केहन बात कहै छी? हम केना करबै? हम केना करबै? हम नहि कऽ सकै छी। अरे! जाइ छी, आयल छी, हम बेटा के बंद कर। के देखियौ एहन में केना। नहीं नहीं नहीं, भऽ गेलै, भऽ गेलै। जब हम बेटे नहि करबै तऽ हम चलि गेलै। गे दैया, गे दैया, आखिर जे बात के डर छलै वएह बात भेलै। कते धर तोड़ के चाहे छलै कि शादी बियाह पर मुंडी के क के हटाओ होता सा। आइये। लेकिन नहीं, एकरा हीरोइन बने का भूत चढ़ल रहे नहीं। हाँ? भौजी, आब कहिया विवाह हेतै? ई तऽ भागि गेलै। हमरा मार दू, मार दू हमरा। अहाँ से कोनो छोरा, कोनो छोरा बियाह नहीं कर जाइल सा। कुमार मोरे कुमार ठेली कही के दान हां। ये चरा पटेले, हमहूँ जाइ छी, हमरो काम काज बारे, हम अपन कुर्सी ले जाइ छी। अरे। आब तऽ अहाँके कोइ काम काज हेबे नहि करतै कुर्सी के। बाप रे बाप। हाँ। सरकार, आब अहाँ सब की कहै छियै? कते हम झपिया, कतबो चाहलियै झाँप तोप के शादी बियाह कर दू अपन ननद के, लेकिन नहीं होय वाला, नहीं होय वाला। झूठ झूठे ने कहाय छै। ताहि दुआरे लड़का हो लड़की कोनो पैर रहे तऽ खोलि के क्लियर कऽ के बात, तकर बाद शादी करू, नहीं तऽ लागल शादी टूटि सकै है।